कह दे छो सार तोर भाभी है तो बुझल रे तोर भाभी है तो तोर भाभी हो तो सार हम तो नहीं मानबो का भाभी सार काल कोने रुको ने करू हमरा से प्यार करे बहुते प्यार ए, सार हमरा से प्यार करे बुझला ने हमरा से प्यार करे तोहर भाभी है तो सर तू ओकरा पर तू कई दिना जल्दी कदी किन के देखा तो सार वो हमरा देख के हंसत रहे ए सार तोरा देख के मुस्कान मात्र मार हमरा देख के सार तोरा तो चप्पल उठाओ तो तोरा पर देखी ना सार तोरा पर ए सार तोरा पर सार हंसला उठेले रहू इतना कि ना सार हमरा से प्यार करे मात्र हैं तू पूछने छी कहियो सार हम तो नहीं पूछले जा तू पूछले छी सार अरे तू पूछले छी का तू पूछले छी तो हम नहीं पूछले चल सार पूछ के देखी तो चल चल देखी तू चल सार देखे सार यदि हमरा से सार प्यार करत होती ना तो सार जूते जूते मारबो तोरा अगर जे हमरा से प्यार कर देते ना तो तू सार चप्पल से मारबो अच्छा सार फरिया ले तू बोले चल देखी फरिया ये लेबे आई देखी ना एकर बात रहे है या न तार तू जमा के हे एना केला ले रूपचंद तू अपे फिर हमरा डराइयो दे लागो हे ठसकी सुनू ना कथी कहै छी कथी अहाँ हमरा देख के हंसी छी कि नहि हंसी छियै हां हंसै छियै आँय अहाँ के घर हमरा घर ला है कि नहि है हां है की सार तू कथी दुनिया घुमै छ मुद्दा पे आ न मुद्दा पर हां आ ठसकी हमरा से अहाँ प्यार करै छी ने प्यार हाँ ई प्यार कथी हमरा खुद ने मालूम है गो प्यार मोहब्बत वो फिल्म में हीरो हीरोइन नहीं करत रहे है हाँ से वाला गे माय गे ई तो हमरा गंदा बात सिखबे हम जाइ छियै माय के कहै ए सार वन बात सीखब पर है हमरा बुझाई सार के पसंद नहीं केलके बुझाई हमरा से प्यार करे है थपकी हाँ हम आके साथी छी कि नहीं जिगरी साथी हाँ छी की हाँ हाँ ओहि दिना हमरा देख के छत पर से स्माइल केली हंसली हाँ हंसली कि अभी हंसै छी हाँ। अहाँ लग जे कॉपी ले रहे हम अपन वाला कॉपी दै छी हाँ, दै छी दै छी कि नहीं रे सार चुप मुद्दा पे आ ना मुद्दा पर सार तू तू का घूमबै छी पार मार दबू जल्दी मुद्दा पे आ सार तू चुप मुंह बंद कर हमरा जे गर्मी लगे क्लास में तऽ अहाँ बिना आबि के होकै छी कि नहि हाँ होकै छी की होकै छी ने एकटा बात कहू तऽ अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि ओ सार अहाँके पसंद नहि यऽ हमरे से प्यार करै छियै गे माय गे ई दुनू मिलके तऽ हमरा गंदा बात सिखबे जाइ छै मम्मी के कहला आय सारी तोरा कारण से भेलो अरे सुने ओकरा कान से अभी नहीं हेतै पर सार तोरा अरे सार रे रुक ना रुक ना तोरा कहै छियो सार हमरा हमरा बोली पर सार कान लगले ग हाँ। तो तू कहै छी बोलू तोरा बोली पर कोनो लगलो हमरा बोली पर प्यार करत का केलको प्यार रे सार का केलको रे सार सार तू छली ताहि दुआरे नहि केलकै हाँ सार तू छली अखनी ताहि दुआरे हमरो निकल ए सार अगर जो अकेला रहते ना तभी कभी प्रपोज कर देती हम प्यार के बात खोल लेके रे सार अकेले हमू रहती त हमू एक चोटी मोटरसाइकिल लेती बाऊ के आ उड़ा के सीधे शहर में घूमती तू देखिए एक न एक दिन हमर बनबे करते हमर प्यार देखिए कते कंपटीशन रे सार रे तू देखिए वो हमरे रहते आ हमरे सब दिन बन के रहते सार तोरा बुते बड़ी पाका वाला सार एक बिता के छे आ सार बनेरी छुआ जाय छे मरबे सार ए ओते प्यार के तो बात बुझे ने ओकरा तो क्लास दिए प्रति क्लास तब ने लाइन पेते माय गे कथी बिल्कुल कानै छी गे रुपचाना पीपी नहीं है हाँ दुनुआ से हमरा ना गंदा बात सिखबै चलो प्यार मोहब्बत के बारे में सिखबै चलो बैठ के कथी भेल बेटी और कथी कहै छलियै पीपी चलो उन्हीं सब कहै छलो अहाँ से प्यार करै छी रूपचंद चलो उन्हीं सब कहै छलो अहाँ से हम प्यार करै छी गे दुनू चुप तऽ तू नहि कान तऽ अखनियो ओकर माय बाप के जाके हम देखबै छियै आ कथी सकरा के मुखरा ने दा खड़ा छियै हाँ, मुंह हुआ लटका हम खाती सार के तो हम पांग देबे तो पांग देबे खानदान सहित हम हम हेवन आदमी छियै चल सार के हम जिंदा जला देबै ला ना शौखे सिहाख में रहै छै चना बनेलियै चना के भुजलियै बादाम के खाउ न ढोल पीट ल रह रही हे लडुआ हैं चटका चटका के खाओ बैठ के हमर घर में आके लगबै यहाँ के बेटा हैं एना केना बजै छी एना के कतो के दुनू प्राणी के बांध के पेट्रोल ढार के आग लगा देबो कन हाँ कथी भेलैया कथी भेलैया तोरा बेटा के ई औकात हैं ए कथी भेल ह कहबा दुनू प्राणी के ये मारे के लायक गेल छै तखनी सुनलियै तऽ आँय अहाँ बेटाके संस्कार इएह दै छियै कि दोसर बेटी से लव करना फिरतै आँय? लव हाँ तऽ कथी हमर बेटी के कहै छल हे अहाँ सब के? पहिले सोच लिअ जे माय बाप कोन एहन है जे बच्चा के सिखते लव करे के तऽ केना कहलक से कहू तऽ हमर बेटी कहै छल कानिते गेल हमर बेटी के कहै छल कि हम अहाँ से प्यार भैया सुन सुन माय के लगा अहाँ के बेटी के कहत केहन लागल से कहू त अखनी मान के चला तोहर बच्चा कोनो गलती करता तोरा जगह कोई पीटता निमन बात होता है हम सब अरे हम सब सिखेने छियै संस्कार भी है दै छै कि ओतना टा धिया पुता के प्यार करेला रे से कहू ओकरा की संस्कार देबै से तऽ या भेल भेलै ओकरा संस्कार दही नहीं तो एके मुका में पता धसा देबो हम अहाँ कुछो नहीं करू अहाँ चुपचाप जाओ ओतने ने रास्ता में देखब ने त बीचे बीच चीर देब हम छोड़ा के चिरू से कहि देली हम चिरा के काम हमरा सबके हम माफी मांगे उहे कहली सैच लिअ हां सैतबै हम ओकरा रैन देबै तसला में जब तक नहीं रनबै तब तक नहीं हमर बेटी नीक छलै तै ने हमरा आबि के कहलकै आ दोसर के बेटी ने खराब रहि जेतौ अरे नाक कटा के धऽ देलक एक बीत के जंत ठीके अहाँ छै। कहली आ हमरा बड दुख लागल एहि बात के ओकरा समझा ले बुझलिहे हां नहीं तो ठीक नहीं होतौ। हम दाइ चल रुपचनमा के देखा, घर चलो रूपचना के साथ देव चलने के मारबे ओकरा बापे के मारबे चलू हां उहे बात कहब। बुझ न जेहन तोहर बेटी तेहन हमरो बेटी ना हे भगवान यो हम नहीं सोचने चली बेटा के कारण से अंतिम देखो पर दिलवा ले गई हो दिलवा ले गई पियर की फराक वाली दिलवा ले गई पियर के फराक वाली पियर के फराक वाली कत्ता गेल छले से कहता कत्ता गेल छले हा का का चौड़ी दुकान खुले ना तोरा के माथा हाथ देल प्यार रे करै छै प्यार तो के कल का प्यार कर छी छै प्यार करै छै तो आँय नहीं तऽ कथी तू ठसकी के कहली है ए वो तो मजाक केने छली हो मजाक होय है मजाक करतै तऽ होय है ओकर- उ काहे नहीं तो अपन बाप मतार के कहतै ओकर बाप मतार के ना कह के आगे थरका के गेलै तू तोरा की पता रे टुनकी वाला प्यार ककरा कहै है हमरा समझा ना या छोरा नहीं के कथी छोड़ो न रे रुक जा रुक जा प्यार करना कोनो गलती बात है ए गलती आ सही नहीं तो कत्ता से सीखले से पहले कहना जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे भूल नहीं एहन मार मारबो ना अपन मुंह कान नाम सब भूल जाइबे ए ओकरा मारा से पहले ही अपन समझ जब कहलो फिल्म नहीं देखबला तकरा लगली देखबला त बचपने से प्यार करही प्यार हमर हाँ वास्तव में हमरे गलती है फसरी लगा देबो सार हम चल चल घर चल पहले।